आजकल बदमाश हो गई हो, आ ए में ओ में सब में पास हो गई हो। अब आइए ना चूमा दीजिए। दुपहरिया भऽ गेलै। एँ, एखन तक मंगला बेटा हमर पुतहु जे लो लिपस्टिक वाली अछि, एखन तक खेनाइ तेनाइ नहि अनलक। हेँ, हम मरि जायब बूढ़ भऽ कऽ, कमाइत कमाइत मरि गेलहुँ हेँ, एखन तक केओ नहि हमरा भेट केनहार अछि। एम्हर कनि बचि गेलै, एम्हर पटा लै छी। हेँ, छौड़ा सबके किछु फुराइ छै? हेँ, अरे वाह, ए ए, हाँ, सब पानि चलि गेलै एहिमे। हाँ, हाँ। एखन तक एको बेर खेत पर ध्यान नहि दै छै। एँ, अरे हमर पानि के बहा देलक? एँ, सब पानि हमरेमे, हमर वाला पानि दोसरमे केना निकलि गेलै? एँ, अरे बाप रे, कने एको रत्ती होइ छै जे कनि पानि बरसात दैतै। बोरिंग वाला एते पाइ लै छै। एँ हेँ, हमरा होइया पटबऽ पड़ैया, 300 रुपैआ रोज बोरिंग वाला लै छै। बेटा पुतोहके कोन छै? कहै छै कि नहि, कहावत छलै, बुढ़बाके कमेल धोती वाला कमे आ पेंट वाला खाए। एँ, बाप रे बाप। अच्छा अच्छा, हँ, केहन रौदी भऽ गेलै। एँ, जे अखाड़ जाइ छै, एखन देख पानि भेल रहितै, आमो सबमे स्वाद नहि छै, किछो नहि छै। बम्बई मालदह खाइ छै तऽ जेना लगै छै पानि सोहे छै। हँ, की कहियै? अरे बाप रे बाप। हँ, केम्हर पटैयै? बाप रे बाप, बगुला सब केना करै छै देखियौ तऽ। बगुला सबके पानि बगैर मरै छै। बोरिंगोमे पानि कम दै छै, बरसात हेबे नहि करै छै, तऽ भीतरमे पानिए नहि छै तऽ ऊपरमे पानि केना हेतै? भीतरमे पानि रहतै तब ने हेतै। एँ, एहि छौड़ा सब एको बेर नहि आयल है। अरे रुको रुको, कनि एम्हर पठा दै छियै, छीट छाटि दै छियै, जे हेतै से देख लै छी। हे हेला ले, की कहै छै, गरीब किसान छी। हे हैया हैया ले, कनि कनि पटा देलियै। यऽ ई छौड़ा मौगी दुनू घरमे है सुतल पंखा चला कऽ। ए, एतऽ बाप गाँव दऽ कऽ बोंग निकाले है, से चिंता नहि है जे बाप कतऽ है नहि है। ए, और छौड़िया के जे कहलिए बेटी के जे खा के लऽ कऽ आबी है, ओ छौड़िया और अपन घर पर है। एकरा बियाह नहि कऽ दै छै तें दुआरे। बियाह भूखसँ पेट दर्द करैया, खेबो नहि केलहुँ, खेबो नहि केलहुँ, आ बेटा पुतहु अपना लिपस्टिक वाली संगे सुतल हैत, घरमे पंखा चलबै। केहन समय एलै, जिनगी मोहाल भेलै। सुना हो भैया, पानी बेगर मछली तरसै छै हो राम। सुना हो काका, जल बिनु मछली ई तड़पै छै हो राम। ई चप्पलके कते दिन भऽ गेल, कहलियै रे मंगला, एगो चप्पलो खरीद दे। नहि बाबू, हम अपना घरवाली संगे ऐश मौज करब। कर रे, जेनाहिते हम एतऽ बौआइ छी तेनाहिते तू बौएबे। हम बाप भऽ कऽ तोरा श्राप देबौ। हमरा पाबनि खाइ लए नहि दै छै। ऊपर तो तोरे घरमे जेतौ, तोरे बहू नहि खेतौ, दोसरके तो छौड़ियाके कहलहुँ, एगो बेटी अछि, एको रत्ती हमर बात नहि बुझैए। भरि दिन कमाइत कमाइत मरि गेलहुँ, तैयो नहि केओ बात बुझैए। पाबनि दूगो रोटियो तरकारी बना कऽ दैता, सेहो नहि दैए। माय माय, केहन समय आबि गेलै। पोर पंछी हमरा लैए, माल जाल केना जीतै? सब पानि बगैर मरि जेतै। अरे बाप रे बाप, केहन समय एलै, जिंदगी मोहल भेलै। अरे बाप रे बाप, हमरा गर्मी से मर रहल छी। सुना हो भैया, पानि बिना तरसै लोगवा सब हे रामा सुना हो काका पानि बिना तरसै सो लोग हे भैया। हमर बकरी आरके देखै छियै केहन भऽ गेलैया, सब लटि गेलैया रे बाप रे। आजकल बदमाश हो गई हो, आ ए में ओ में सब में पास हो गई हो, अब आइए ना चूमा दीजिए। मेरे मरद ओ मेरे मरद महोदय जी, हलब का उद्घाटन कीजिए। मेरे मरद महोदय जी, हलब का कले उद्घाटन कले कीजिए। कले नाच, कले नाच, कले। बाप रे, तऽ भरि दिन खेत पटेलकौ ऐं, आ दुनू प्राणी लो लिपस्टिक बाली सके नाच कर हैं बाप के। कथी करिए जे पहाड़ तोड़े ला? पहाड़ तोड़ै ले तोरे एको रत्ती दया माया छौ? बाप भरि तखन से खेत पटेलकौ है, एखन इहो भेलै जे दूगो रोटियो लऽ कऽ जैतै। बुढ़वा के चाल लक्षण नहीं ठीक रहे है। जखने दोनों आदमी के प्यार मोहब्बत शुरू होइए कि बीच में एकदम बिलाई बन के रास्ता काट दही का। अहाँके तऽ मिलाई मारि कऽ तोरा नहि करै छियौ, एतऽ हम मरै छी, मिलाई जाइ तऽ हम रहै देखलक छी। बाबू, ई ठीक दादा नहि करै छल। तऽ की हमर बेटा छै? हमरा सामने में हमरा साइ के चट से मार दै छथिन। एते दिन बसला भेल हमरा, लेकिन कहियो हम अहू ना मारल। बाप रे बाप रे, मांगला रे। की भेला रे? बाबू? तोहर घरवाली कोन कऽ देलक रे? देखियौ देखियौ, रे रे, हा जा, उठ जाता रे, बहक पता टुनकी में चल जेबे, चल जेबे महारानी के टोला में, पेट में कछबी भऽ जाता हैं। देख हम तोरा देख मारल यार जाऊ। पारे यारे। ये मारलियै यानी खाली कहलियै कि बाबू एते दिन हम हिनकर इज्जत कैली, अखनो इज्जत करै छियै, कहियो हम हिनका औना बैग करियै? में देखियौ देखियौ रे, झूठ बाला छथि कोट ए, के फूट महिला जेतै, रे। पेट में कछबी भऽ जेतै, बुढ़िया के टीवी लऽ के पाछा ए, पाछा चलि महिला रे, जेतै, महिला रे। चलि जेतै। रे तोहर घरवाली बगिया रे, हमरा मार लग रे तोहर देखियौ बाप। तऽ केना झूठ पिटा झूठ बोलै छै। बाबू, हिनका हम मारलियै या हाँ, तऽ तू आँय? निकलबा। झूठ बोले, मुंह में करी फूट जेतनि, हिनका पछुआरा में नहि करिया पिलुआ फड़तनि, बुझल? जहिया से हम बुढ़िया हिनका मरि गेल। हम मारलियै नहि हम। बगिया के बियाह केलहुँ तहिया से हमरा ई दुर्दशा होइ छै रे बाप। हो मारला कहाँ तो? कहियो हम हिनका मारलियै ने? नहि मारलियै ने, सेहे हम हिनका बतबै छलियै ने। कहियो बाबू हम हिनका अहुना कहियो? बाप रे बाप। देखियौ देखियौ देखियौ, कते झूठी बुढ़बा बजै छै रे। पेट में कछबी धऽ लेतौ, मुंह में कोढ़ी फूट जेतौ, दाता दिन का तोरा उठा के लऽ जेतौ, महारानी के डोला में हिला लगबै, बुझले? मारलियै हुआ? हाँ, मारलियै? हम मारलियै या नहि? हम तऽ बतबै छलियै जे बाबू एते दिन हमरा बसला भेल, कहियो हम हिनका अहुना अरे बाप रे बाप, से हम बतबै छलियै जे कहियो एना नहि केने छियै, कहियो एना हम केने छियै। रे मगिया मंगला रे। मारलो चाहिए। हो तोरा बताबे हना जेना कह के नहि मारलक हन, तऽ तू तऽ दोसर के पुतोह तऽ एना लै छै, एना कऽ के, एना कऽ के। हम की केलियै? हाँ? दोसर के पुतोह तऽ ठोठ पर लात धरै छी एना। कहियो हम केलियै ने? उठ जा। रे मगिया रे। हौ बतबै है तोरा। बतबै छियै। बतबै रे तो कोई देलक रे? दोसर के पुतोह बाबू, दोसर के पुतोह एना धऽ लै छै, एना कऽ के। बतबै छियै, बतबै छियै। कहाँ तहिया से बुढ़िया मरि गेल, बुढ़िया मरि गेल तहिया से बेटा पुतोह कौने ई तऽ मगिया दियौ, मर पानी दियौ, पानी दियौ। अरे की ले, अरे ये फुलसनिया के बेटी सनिचरी, तोर माय तऽ टंग चियार कऽ चलि गेलौ जहिया से एखने एलहुँ खेत पटा कऽ, बाप रे बाप, ला। देखियौ। आँय? देखियौ, अखन तो गुड़की पी के चलि एलै हन। आँय? अहाँके बेटी लागै छी हम आँय? कि पुतहु छी? पुतहु छै। आब जटकी हमरा- पुतोह नहि सुझै छै बुढ़बा के। आँय? आँय? चश्मा एकटा आलू के बनवा दही, बुझलिही? हँ, जटकी पुतहु छै। तब ने यहाँ करतूत पर अहाँ मारि खाइ छथुन हँ? आँय? मारलक। हट। आँय? पानिओ नहि देलक, एला ने। जेहन चाइल है का ने बुढ़वा के, दिन रात बुझे मारि खेतै, दिन रात मारि खेतै। आँय? एते एते देर से तऽ बताबते छलियै वो बुढ़बा, हाँ, कि कहियो एना नहि मैं केलियै, गई एना नहि केलियै, लेकिन रे आब तऽ मंगला रे रे, हाथ चल के रे। बाबू, चल तऽ खोखी सिरप ले दिया दै छियनि, खोखी भऽ गेल छै हिनका। तब एते मांग दार कर हतै, अहाँके एना करै छियै ने? बाबू कहतै खाँसी के मांस खाय तऽ कोनो दिक्कत नहि छै, लो। भरि दिन खेत में रही, ये टोल पर गुड़की बेचै छलै। एक गिलास लेलियै पी कऽ खेतमे घामे घाम भऽ ई गेल की कहलखिन हँ बेटा के सब धरा के नहीं जा देलखिन अपने चलि गेलखिन हँ अरे पानि पिया दे बुढ़िया जेना चलि गेल तऽ अहाँ किया ने चलि जाइ छियै बुढ़िया तऽ दुनिया से। हमर गेलै ओहि वन मे गेल रहै गीदड़ गारि हबैक लेलकै मरि गेलै रे ओहि दिन से बुझला से तू बुझला हाँ। तू जाइ छ खेती पथारी में तोरो ना हबैक ले अच्छा पानि पी लिया मारिया पिया चाची, पी तू। छोटकी तऽ मारबे कलक बड़की सेहो मारिया के मारलक हन अहाँके हम बतैलियै ने हिनका जे अहुना कहियो कैलियै ने हम मारलियै ने रे बगिया कहीं ने रे एहि लगा पछल हम मारे ना तोरा बताबै है बताबै देखै छियै पुतोह दीदी एले हेतै बतबै एते दिन बसला भेलै अहाँके जब हम एना ने कहियो कैली तऽ बाबू के करबै नहीं नहीं तो बता रहल छै ने बतबै छियै। बता रहल छै काल तऽ दियादिन के दियादिने मानै लगा छी दस बाबू। चमेटा मारि देलक आ दर्शक लोग देखैत हेतै मारा जाके किया ने मर जाथुन दीदी दीदी देखियौ हमहूँ ककरो जाय जलमल छियै की रोआनी नोचऽके चाही आ बाबूके हम बतबै छलियै या तऽ कहै छथिन हमरा मारैया एते दिन बसला भेल कहियो दीदी अहाँके एना तऽ केले है नहीं, नहीं, से तऽ चाहे नहि। एना तऽ केले है भागले भागले बाबूजी समझ गेले समझ से गेले ने। है उठू ने नहि पेन पिया दे पहिले बुझो अरे तऽ खाता खाना नहीं खेबे न खेबै। जाना ही अंदर में खाना खा लेना खाना निकालने है बाप रे बाप मरबो ने करे जाय आफत के मरबो ने करे जाय उठा चल चल तुम घरे छोटकी तऽ सुबह सुबह छोटकी दारू पी के चलि आबै छथिन छोटकी तऽ छोटकी जा पहिले बड़की खाना हमरा खा, बेइज्जत खाना कऽ देलक अरे बाप देखलियै या देखियौ भोरे से हमर हाथ हौआइ छलैया हाँ तऽ हम कहै छली केम्हर 5 पैसी भेटतै लेकिन एतऽ 5 पैसी नहि भेट के बुढ़बा 10 पैसी भेटलै ओकरे पर हाथ साफ कऽ देलियै देखियौ हमरा से लूर सीखू अहाँ बुझली से तऽ अहाँके दिमाग के दाग दै के हाँ। चाही देखियौ। बाते बात में बुढ़बो से बदला लऽ लेलियै मुगियो से बदला लऽ लेलियै तनियो के धो देली तीन चार टा में चाकी ओकरो माथ एकदम घिरनी जकाँ नचते होतै आ बुढ़बा तऽ 3 दिन बेहोशे रहतै हे भगवान एहने भगवान सबके सबके हम चाहबै तऽ गाँव के मुखियो के दू चार चमेटा लगा देबै लेकिन ओकरा पता नहीं बहक पता के चला देबै अच्छा चिंता ए ए वार्ड मेंबर के एक दिन बिटुआ काट लेलियै आ पाछा ताके लगलियै बहक पता ओकरे ताके चलि गेलै ठीक तऽ कहै छी चलू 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 हाँ। अहाँ सब खाना खा लिअ हाँ खा लेबै की दीदी हे बुरा नहीं मानब हम बतैने छलियै नहि भऽ गेलै बाप रे बाप ठीक छै खाना लगाबू हाँ, आबै ठीक छी छै, ठीक आबै छी चल देखियौ कनि देरमे ओ पापड़ो छनतै चल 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 अपना सब